कतऽ गेलै ई छौड़ा सब जे सुतले छौ कथी? अनिल, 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 ए अनिल। हाँ, कथी कथी नुकल रहै छै घरमे? कथी भेल तोरा से? कथी आदे हल्ला करै छ? रौद में खेलह पिलह जाके सुति तह केला तू हल्ला करै तू? ए, हमरा राति भरि नींद नहि होइया, डिहर बाबा हमरा धागा चैन नहि करे दिया। तू कहै छी कथी भेल, कथी भेल? तू पैसा तो हमरा देने छ, जमा हिसाब तू धीरज के देने छ पैसा। तऽ धीरज के देने छी तऽ आब ले, तीनू भाई एक ठाम बैठ के कही तऽ कका कते देने छी। हल्ला कर चलो, बैठ चलो, हल्ला कर चलो। ले बोला सबटा के जाइ जो। इहो बुढ़वा खाली सुत नहीं तो छोड़ के खाली कचर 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 कर दे। ठीके तऽ कहैए बुढ़बा, भजन और करेबै, अष्टजाम और करेबै तऽ अहाँ सबके मोन लगैए भगवान और के नाम लै ले, अथी और करै ले। आँय, मूल के करा दिया अष्टजाम हम? आँय, हमर पैसा छै, हमर घर के मामला अखन से नहीं पड़तौ, बुझली? हमर घर के मामला छियै। हम कथी कहि देलियै? एहन कहलू जे बुढ़बा कहलकै, बुढ़बा नीके बात कहलकै, कोन खराब बात कहि देली? नीके कहलकै, हमरा पैसा छै, हमरा ला, हम कर देबै हम। आँय, पैसा छै धीरज ला। तऽ जाउ ने, धीरज के कहबै। ले जाओ, हाँ, घर के मामला में नहाने पड़ो, जाओ वहाँ पर काम करो। धीरज कहाँ था धीरज? अरे बिहारी। हाँ। धीरज के बुला के लाने बुआ रे, देखै छी ने कतऽ गेलै रे, लाने ओकरा बुला के। गाछी में बैठल छलै हन हवा में। पर कथी के घुरै छै गाछी दिस उड़े? ओ बरस बरस बोल घुरै छै। ठंडा छलै तऽ गल रमबला के आबै छै। जो बोला। देखै छ, छोड़ा के हाथ में पैसा पड़ि लगलै तऽ एबो नहि करे अखनी। आब गाछी में छौ कि कोनो जाके घूमै ले चलि जाइ छौ कि की तोरा करै कहै छौ छौ? तू बुझबे पैसा नहि करैत तऽ रहै छह हाथे तऽ तू छोड़ा आरके गार्ड तो अपना नहि बनि गार्जियन, छोड़ा आरके गार्जियन बनाए छै धिया पुता के। की कहबै, आब ओतेक नहि जानै बुझै छी ने तऽ की करबो बौआ रे? पढ़ल लिखल आदमी आ कनिकरा आ कतेकरा पैसा खर्च लागलै, की होइ छै तैसे ने कहली से। तोरा हम उएह ने कहली कि कम से कम बाबू हो, हमरो कम से कम रुपया दऽ, हमहूँ कनि देबै। तू कहली, नहि नहि, तोरा बियाह तोरा से तू नहि कर बोलू के तू से कहल हमरा। आब ते हैं उसका भी विध व्यवहार हेतै, दुल्हा बनि के जेबही तऽ तोरा कोना जाके पैसा देबो कि के उसका बनेबो तोरा गार्जियन? हाँ, हेतै हेतै, ल बोलबो, छोड़ा के बोलबो, बुझल। तऽ आबै छै तऽ ओकरे से बुझने आब बुझै छियै। कते खान में एतऽ नहि हेतै, बैठल रहत आब। आ बिहारी के पठेने छी ने? तोरा भर बोलले। नट गाम कबला कर दी तू तऽ। ए, कतऽ गेली रे? मर देखै छियौ, दुनू बाप बेटा हम बैठल छी। ये ला धीरज, बुझ ना। धीरज। हाँ। हमे सपना में एकला नींद नहीं हेबे दै छौ। कथी भेलो से? मन तन खराब छ? नहीं। तऽ? कहलियै ने काल्हि खेमा ओतऽ बियाह शादी करके एतै ने अनिल। हाँ। तऽ एकर बात नहि कहै छलियै से आब करबै अथी अठजाम, तऽ से अठजाम करि दै लए पड़तौ। ए, अठजाम कहै छै करबै? हाँ। तऽ कते टका देने रहै? 3 लाख देने रहै ने दहेजमे? तऽ ती ठीक के देख, तू जे ना कहै छी धीरज। हाँ। तोरा जे बाबू 3 लाख रुपया देने छै, बाबू सुतऽ नहि दे छै, तू अड़जाम करा दे ने तऽ। भैया, 3 लाख टका देने रहौ ने तोरा दहेजमे, से तऽ तोरो जानकारी हेतौ। हाँ, हाँ, ने 3 लाख रुपया देने रहौ। तऽ 3 लाख टका जे देने रहो, बाबू की कहने रहे? हाँ। कहने रहे डीजे करबै। हाँ। तकर बाद अंग्रेजियो बाजा केलकै। डीजेयो वाला के पैसा देलियै, अंग्रेजियो वाला के पैसा देलियै। आ तकर बाद ओते सर सुआसिन जे एलै तऽ पैसा खर्चा भेलै 50,000 टका हमरे चढ़ि गेल छै लोकके। आइ रो। सब पैसा खर्चा ए! भए गेलै। कते कते बेर किनने रही से? डीजे 15,000 टका लेने रहे। हाँ, डीजे 15,000। ये। हाँ। बाइट बाटी 4,000 एकटा लेडीज, ओहिपर लेडीज जे तू कहने रे, हेरो बौआ, हमर बियाहमे हम अपना लेडीज नचेबै, लेडीज डांसर आनिह, से कहने रही ने। तऽ कते रुपया ओहिमे? 4,000 टका लेने रहे लेडीज। तऽ 4,000 टका उ भेलो। कते भेलो? 19,000 टका भेलो ने? हाँ, 19,000। आ छकामे 60,000 टका खर्चा भेलो। तऽ 19 साठि कते भेलो? कते भेलो से जोड़ही ने। ए, पढ़ल लिखल तहूँ छी। आँय? तब एकर मतलब हमरा ई अड़चन नहि करि देबही? अठजाम कर देबो बाबू, देख। 79,000 रुपया कर देलो ना। ई के छियो? देखै छी, नया नया कनिया हुलकी जे मारना पुरे छौ। अपना के चारू बाप बेटा बैठल छियै, हुलकी मारै छै। तऽ कनिया जे छै तऽ घर में छै तऽ ओ कथी नहि नहि मारतै तऽ कते कते कोने रहतै हमेशा तब? ई तऽ अपना आर के मैटर छी, अपना आर के। नहि, 3 लाख टका देलकै तऽ डीजे आ बैंडे पार्टी में सठि गेलै। देखै छी, सुनै छी, नया कनिया के इएह छै बोली विचार। आब करतौ ने हिसाब तऽ आब ओ हिसाब नहि करतौ? हँ, ले छोड़ दे रे। सनकेल है एकरे छी, अखनी अपना आर के सोझा में केना हे! बना के करै छै? हे, अय, आब आब मार हम मार जाइ कथी छौ। कहै छियै? ठीके बात तऽ कहै छियै। तऽ ठीके कहै तऽ उ हमरा देखै गप छी, करतै मुँह लगल तू जे केना उठै छौ। बैठ आँय? आबा भैया, बैठो ना। क्या ने भैया? जे मन होइ छै से करतै। खर्चुआ वाली भौजी अखनिए से एना एना करै छौ। रुक पुरान हुआ दही। रौ कथी करू ठीके भाई हिसाब तू देबही ने, मैं लेकिन पैसा नहीं घर में, बियाह से तो पैसा तू पैसा कतऽ गेल जमा पैसा लन पैसा 60,000 टका भैया हमर खर्चा भेल छै पर्सनल, हमर बाबू देना रहे संचय कोष में से। भैया भोज जे मजे अथी बने छल लिस्ट उ कॉपी देखा दे बाबू। तोरे देना रहियो ना, कतऽ रखना छी कॉपी रखल छै घर में। चुतिया सबसे ओही बड़ा में बाप हेतै। के ठैक के कहीं नहीं जाने वाला आदमी के तो ई सब तऽ अपने अपने की की कैलक कतऽ कैलक नहीं हिसाब कैलक आ अपने खर्च कैलक की कैलक कोनो ठेकाने नहीं छै सबके। बियाह में खर्चा बाबू कते विश्वास के लिए पढ़ल छै भड़कल छोरा तऽ भने दे हिसाब करके नीक से 3 करतै। लाख ओ, टोटल। हमरा हिसाब क्लियर कर कर ला, नहीं करता क्लियर तऽ जेना छै कर, हिसाब क्लियर कर। भैया तोहर बियाह में 3,60,000 हाँ खर्चा रौ, छै। 3 लाख हमहूँ देखली, 3,60,000 सामान हम नहीं देखलिए, 3,60,000 के सामान है के बियाह में से हम मूर्ख छियै, हम नहीं बुझै छियै। एगो की गाड़ी कहना रह बियर के बोतल दी हमर दोस्त सब के 2 कार्टून जे बियर आनने रहिए से तोरा हमसे कर दिलियो की नहीं कहना रही। पैसा और लन लन पैसा पैसा नहीं जो हमरा ला 60,000 टका बाबू वाला संचय कोष में खर्चा केना छियै। ओते हम नहीं कुछो बुझै छै पैसा ला रू हिसाब हम लिख के राखना छियै। हिसाब लिख के हम ला, हिसाब ला, आबै हिसाब ला। छियै। अपने तू घर के तू पूरे घर के बर्बाद कर इनका हिसाब लगा। हम हां फरमाइश बड करैत रही। फरमाइश कर ए हम सब नहीं बुझै छियै, खर्चा करके सीमित जगह जामा सा कर खराब रे रे पैसा बोल कर दे चुप खर्चा खर्चा ले ना लिखा ना। हां कह ले जोड़ के देखा दे। 19,000 टका डीजे, 19,000 रुपया डीजे, 60,000 छका छका में, 60,000 छका में हां सामान सब। हां तकर बाद 30,000 जे छै से अंग्रेजी बजा वाला के देलियै। 30,000 अंग्रेजी बजा वाला के, 5,000 बियर दारू, 5,000 बियर दारू। हां चल ना। तकर बाद 30,000 जे छै से तोरा अथी खर्चा भेलै सर सुहासिन सब के कपड़ा। हां 30,000 उ भेलै। हां कते भेलै? 1,26,900। 1,26,900 भेलै ना। हां आ अथी गाड़ी आरू के लिए गाड़ी कते? 60,000 टका। सब हिसाब कर गाड़ी के क्या क्या जतन लेने रो से तोरा का आप 4,000 टका लेना रे। 4,000 क्या गाड़ी चलो क्या टा गाड़ी केना रहे? जमा 6 गो गाड़ी गेल रे। 6 टा गाड़ी है आ कार सब नहीं रहे। ये के कार रहे ने? 2 टा कार रहे हमर साथी के जे 2 टा एक्स्ट्रा आयल रहे से। तू की कहना रह? कहना रहे एतऽ से लए के ओतऽ तक हमरा स्कॉर्पियो चाही, कार चाही। 20,000 में लोग लेवे के लिए चल और कते भेला टोटल कह ना? 1,46,900। 1,46,900 भेला। आ तकर बाद 1 लाख टका लिखा सोना का, सोना के 1 लाख टका। हाँ काला छाड़ा नाक में बुलकी औंठी दुइये खर त गहना छु केला एक झूठ बजै छी धीरज बाबू तहु रहि ने गेल ओहि ना कही ना। हम त कथी जानै छी, हम जेबै आ गेल रहियो त हम जाके सब हिसाब कर जीते हैं कथी लै छी। आ हमरा से ना गेल रहे त तोरे देने रहियो ने पैसा, तोही गन के ना गेल रहे। बिल है, बिल है 75,000 का जुटे के तोरो त जे पैसा आब बिल 75,000 के की केने छा कोनो थाय 75,000 का बिल छु बेवकूफ आदमी सब खाय। कते भेलो? 2,21,900। 75 2,21,000 2,21,000 भेलो। ना ओते पैसा खर्चा कर लिए, ओते पैसा यहाँ खिचटला नुआ ने ये नुआ एकटा नाक में एकटा टांग में कथी छियै ई सब? हां रे कथी मुख यहाँ सही दे आब जो ये कथी गोरा आप ठीक के त कहे छै मतलब 3 लाख रुपया लेलकै 75,000 कहना क्या खर्च करता जोरबै छै ओकर गलती नहीं है। पांच खर्चा ओकर 3 लाख रुपया लेला बड़ नीक लगल तखन तखन नीक लगल नीक लगल तोर के तोरो के 3 भाई में आबे अखुन त यस करे त बियाह के लिए त ई दशा है छौ काल के दोसर करबो त आब काल के ए हमरा हमरा भीने कर दे छै ना ना कतो त नहीं रहबो हम जर में भीन के दे सब मिलकर रहे वाला करे वाला सब छै अपन ढंग से कोई व्यवहार नहीं देखाबै छै। खर्चा वाला से खर्चा जोरबे नहीं केलके की कही कते लोग जोरबे नहीं केलके, चीनी कते लोग जोरबे नहीं केलके, परवल कते जोरबे जोरबे दही चीनी परवल तोरा कर। अरे साला सब ई सब दिमाग खा कही फाड़ दे हमरा हमरा भीन कर दे हमने हम डर नहीं रहबो। ए रे दे अब एकटा बेटा के बियाह के लिए त अब घर अथी बियाह करके त भीड़ होइ छौ आ तोरा के दोसरा करबो त अब जगह जमीन बेचबै आ तेसर जाके दोसर के करबो त ये डेबे के भागि बेटा सर ये घर दुआर में रहबो। अब से करे हमरा कुछो त हमरा भीन दीप से भागो कुछो हो हम नहीं जानै छी, हमरो भीन में 3 लाख टका देलके से खोट लेल। भौजी के सुन ले छी बात बात सुनै छी कथी बात सुन? ठीक है बात कहै छी कथी सुनै छी? हां तोरे सन के लाख 3 लाख रुपया तोरा अखन ई कर लेली आगा जिंदगी में पता नहीं कथी करता है नहीं करता। 60,000 टका त हमर बाबू वाला खर्चा छोड़ दी लिहा ए आ झगड़ा नहीं करो कन्या ला मांगे छ पैसा हम। ठीक है बात कहै छी कथी कहै छी? 10 दिन भला शादी हम कुछो नहीं जानै छी, हमरो बस भीन करती जो भीन है जो। हां ले त जो त बाबू नया कन्या के देखे ना टपर टपर बाजे 10 दिन हेबे के बियाह केला हन ए हम सार सब ई सार सबके हम अथीमे नहि रहबै। ई जे एकटा कन्या दियल छै सब एखन आबि के झगड़ा लड़ाइ करलौ, सार के हम नहि रहबै, एहि सार सबके मुँह नहि देबै, हम सब भागै छी हम। आ चलि जा, जति मन हेतै तते चलि जाउ। बाबू बाबू हँ तू चल ए तू चल ए ये सास को हम मुंह नहीं देखबै, नहीं देखबो हम नहीं देखबो ई सब के। हम नहीं नहीं रहबो, हम रहबे नहीं करबो, हम जेबो वही जेबो, हम नहीं रहबो, हम जेबो जेबो। चल ना देखी तू अखन हमरा पढ़े ले लिखे ले छै कि तू चल जेबही त हमर बियाह शादी क्या कर देतै। और ओकरो अखन ते तोरा रह गिनबे न करै छौ और हमरा ओकरो के देखतै। चल तू घर चल। देखिए आब लहरा चल। रुक, चिंता के बात चलि गेलै फेर। चल तू आब एकटा घर। बेटी बियाह करे बाकिए छै, अकर बाद जे बियाह कर ले तऽ सास सबके ककरो मुँह नहीं देखबै। ले चल तोहर आब की करबै, ता बेटी छी आ बेटी के आब बात सुनि के हमरा घुरे पड़ि आब। भौजी भौजी कथी कहै छी? भात लाबू ने खाइ लए कनी। भात लाबू ने खाइ ले? कतऽ गिर खाइन छै, करि के राखि देने तऽ जानो काटि के लेबै खेबै। मगर अहाँ नहि दे सकै छी से? अहाँ नहि दिअ सकै छियै हम। आइ तलिक हम कोइ भात काटि के नहि खेने छियै, दू कनी भात। आइ तलिक नहि खेने छियै ने तऽ आब काटि के खाउ आ करबो करू आ तब खायब। आइ करि देने छी बुझलियै। रुकू आबे दियौ भैया के तब हम कहै छी। कथी करत अहाँके भैया? कथी अहाँके भैया हम नौकरानी छी? हँ जाइ छी हम भैया कहै तऽ लए। जाउ ने, ककरा डर होइए अहाँके भैया से? हँ कहै छियै ने कथी करतौ तोहर भैया, लोल तोड़ देतौ हमर भैया, रह ना। तोहर भैया और हमरा लोल तोड़ता? कोन राजा छै तोहर भैया से हमरा लोल तोड़ता? हँ तू चिन्हने नहि छी हमर अनिल भैया के, नहि पीट लगो तऽ फेर कहियो रह ने। जाइ तोहर छी भैया के चिन्हने नहि छियौ, जानबो कर तोहर भैया छौ केहन। रह, चिन्हने नहि जाबऽ दे भैया के तऽ जानी है। हाँ जो बोले अगला तोहर भैया से कथी हम डरै छियौ, आबे ने दे कुछ देबो तोरो भैया के तोरू। ये दूर से मारि चढ़ गेलै, मारि चढ़ा के तब भूखो बड़ी कस के लगल है। साला थाइको गेलै जे बैठे छै कनी हाथ। भूखल ले गेल, काल्हि करबै, आब जाइ छी घर खाइ लए भात। कतऽ गेलै? लाउ खाइ लए, ताबे हम कब टांग हाथ धोइ के आबै छी तऽ भात करू। हेतै। कलो कते भारी है, कलो ने चलैत रहै छै, बड़ी कुछ के लगल है। पीढ़िया कहाँ है? भैया छै। पानि कहाँ देने छियै? हम लाबि दै छी। लिअ। भैया भैया हाँ आइ हम एलियो, भौजी सब खाइ लए मांगे लए नहि देलको। कथी कहै छलो? कहलियो ने भैया के आबे तऽ नहि देली खाइ लए, भैया से मारि के आबो। कथी से तोरो पूछि दौ, तोहर भैयो के मारबो से कहै ए, छलो भौजी। खाइ लए देलियै? तब करि के राखि देने छलियै तऽ लए कऽ नहि खा सकै छलै? एते अहाँ काटि कऽ दऽ नहि दऽ सकै छियै? काटि के खेतै तऽ कथी होतै? एकोटा काम करैया भरि दिना घूमल फिरैया अन्ने ओने, कथी करैया? एकटा काटियो के नहि खा ले सकैया। बाप, अहाँ केना ने केना बजै छियै? केना बजै? ठीके बजै छियै हमे। कथी कहै छलो? तोहर भैयो के मारबो, तोरो मारबो। लेकिन अहाँ बड़ी चंडाल छियै, थाहे एकटा बात। हाँ हम छियै चंडाल, हैं? छियै चंडाल हम। एकोटा काम नहि करते, भरि दिना टिकटॉक टिकटॉक मोबाइल चलाय। धिया पुता तऽ कथी करतै ओ? हैं? धिया छै आ पुतारै छै कहानी। रे आइम बोल गया ए भैया ए मुझे को या भैया ए मेरी को भौजी बोलै छलै आए दिन तो कर दो लिया बैठ। करियो देबै, करियो देबै तो ठीक नहीं। कहानी। नहीं को के दे खाला देखो खोको बहुत तोर से फटकारै छलै भौजी। आप यार उनको कहियो लग दे चोरान त बुझते। करियो देबै कहि के खाइयो नहि सकै छै कहानी। ओहि दिना रहै छै टल्ली दै मने। ए काम कोन है हैं? हमरा कहियो मम्मी फटकार नहीं होने दे छै भौजी फटकारै छलै। ले चुप चुप ले चुप भात खो पहले भात बोलने कोन ले भग ले कथी करी भात ला ना। नहि छै भात, कनिकरे भात छै। आ उ दुटा छै से कथी खेतै? हां नहीं पे के भात पकेने छी केना? हां नाइपे के पकेने छी। खो आये एगो बात, हाँ। अहाँ जे कहने छलियै घड़ी देबै बियाह में, तऽ कहाँ घड़ी? घड़ी है ना जरूरी है 10 दिन के बाद नहीं तो घड़ी घड़ी है ना जरूरी जखन के अहीं ने कहने रहियै हम बियाह में लए के अयबै। आँय जब नहि छलै तऽ कहने रहियै कथी ले? बिसरा तहिया गेलै से की घर में करियै? हम आयल छै तहिया से हरेक चीज खातिर तरसै छै, कोनो चीज नहि लाबि के दै छै। सब किछु के सेहनता शौक सब डगि ए गेल। भूखले के पेटे काने रहै छी खाइले तो भूखले ने करो काने। खेने टा से नहि होइ छै सब किछु, सब किछु खेने टा से नहि होइ छै। खेने टा से घड़ी लगे तो बड़का हीरोइन कहे अभी। कहै के कोन जरूरी? बड़का हीरोइन नहि कहतियै तऽ आँय कहै के कोन जरूरी? आइ भौजी पछाड़ी तू नहि अहाँ देतै तऽ चुपे घड़ी। रहू, बुझलियै? अहाँ तऽ चुपे रहू। जब नहि रहै छै ने तऽ नहि कहै के चाही पहिले तेसी। कथी ए मनुष्य के मनुष्य झड़ छी कम से कम खाइतो अगला त कम से शान से खाए दो ना। खाओ तऽ किया दौ, रहै ले। अहाँके? ले खाओ आ नहि खाओ, खाओ आ नहीं खाओ। पेट भरि गेलै तऽ थारी फेकै छी। भैया छोड़ि दे तोरे बाबू खा जा छोड़ि दे, हम ए नहि मानब। तोरे बाबू खा जा तोरे बाबू खा जा ए हट दो हट कटिए दे हट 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 ना भैया छोड़ि दे हट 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 छोड़ि दे हट हां की भेलै भैया हौ? ए छोड़ि दे। ए, एने मारो, एने मारो, एने मारो। यार की भेलै की भेलै कथी सार के चक्कर में हो गेल छोड़ हट ना कर। कथी भेलै? की भेलै? की भेलै? सार के देख रहा के तते मन से की भेलै? की भेलै? सार के खाइ के मगे रुको न। छोड़ दे ने कोई दिनो बहिन ओइ दिना। ए कथी भेलै? कथी कथी को झाड़ी सारा से सार सब का झगड़िए तक मने रहै छै कथी? हम गाय के जो भैया भौजी झगड़ा करे छै। भना देलकै ओकरा ओइ दिना देखली केना केना करैत रहे। चुप है। रह कथी ए तताब खाइ छी है कोन मनुष्य का खानदान लक्षण से? करम सार ए, के नहीं कहै छलियै जानि के से काल्हि एहन हरा शंखनी हेत कि एहन घर में बियाह नहि करबै हँ, बेसी से हमरा नहि पैसा से जाके एखन हम ओहि लोन के लागि गेलियै से एखन देखियै आब दुइटा के बियाह करै लए बाकी छै एकटा मे ई भए रहल छै की हेतै घर में नहि हेतै कोनो ठेकान नहि छै सार ई घर में की हम भागि के चलि जाब भागि जाब हम सार सब छोड़ि देब। हम छोड़ दे, छोड़ दे भैया। कर न मनुष्य कर न मनुष्य का भैया मारो। ए, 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 छोड़ छोड़ छोड़ि दे। लिया आइया नौकरानी बना के सबटा राखने छी हमरा, सब काम ढाल करी छै सब या चीज या हम कथी भेलो? देखै त देखै त सब मिल के नौकर लगे ए ए कहै छी ए ए, अपन काम के आदमी नौकर है जा ए दिमाग हो गेलो। भैया कतेक तोर के शांत हो, अंदर ले जोगरा अंदर ले जोगरा। रे तोरो के घर में हमरा शान से जिए दही कि नहि जिए दही? नहि रहलाबै घर में हम। देखै छी नहि बाजै रहबै, छै सब केना मिल के हमरा मारै छी सब। ये एक सब काम करै छै तोरो के तबो हमरा ओना ओना करै छी। नहि रहबाबै सब घर मिल में। के मारलकै ओकर घर वाला ने मारलकै एकरा। नहि रहबाबै घर में हम। कथी कतऽ छै जाइ छियै? ए छोड़ दे भैया गो। ए ए जीवित ए अंदर ले सब बता खाइल सब छोड़ दे छोड़ दे भैया छोड़ दे छोड़ दे भैया अंदर ले अंदर ले जो। छोड़ दे भैया छोड़ दे घर ले घर ले घर ले घर ले घर ले जो रे अनसुन। हां तो हीरो के हम वही दाबि कहलियो एहन हरा संगनी कोन कोन खानदान से जी उठा के लाबलियै? देखै छी के वही में फंस खाली लग तक नहीं फिरै छ। कहै छै सार को न खेत जीवो तो तोरो को एकोटा आराम से नहीं जिए देबी। दहेज ले गेल जा के 3 लाख के भर लोभ ले गेल के बाद 3 लाख रुपया हमरा दे। देख लाभ करैत रहे लाभ लाभ करैत रहे ओकरा से तोरो के सब तऽ भेलै। से कारण से ई दस्तायल छै ई घर नहीं रहता अब कुछ नहीं। ए चल सबटा बाहर में चल दलान में चल होता तू कथी देखली एकर केना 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 बोलैत रहे सब गोड़ा मिल के अथी जा रे। मारलकै सब गोड़ा मिल के मारली ओकर घरे वाला मारलकै। यहाँ ने तऽ आबू। एहि घरमे हम नहि रहबै, आब कहलियै ने नहि रहबै तऽ नहि रहबै। दिन भरि काम करै छै, भरि दिन काम काम काम, तैयो ककरो गुण नहि छै। कथी कहै छलै हमर माय बाप बड़ी नीक खानदान हेतौ, बहुते नीक घर बर हेतौ, लेकिन एना तऽ सब चण्डाल छै, पता नहि कोन खानदान छै नहि छै। दिन राति झगड़ा करै बने रहै छै। एकटा दी दू दूटा दियर छै, एगो ननैद छै, एकोटा काम नहि करै छै। सब हमरा कहै छै आबिके, सब मिलके हमरा मारि खियाइ छै। आब हम नहि रहबै घरमे तऽ नहि रहबै, कहि देलियै सबके हम नहि रहबै घरमे। कोइ नहि हमर बात बुझै छै। कथी छै, हम नौकरानी छै? घरके नौकरानी बनाकऽ हमरा राखने छै? ओकरो हमर माय कथी कोइ जानि बुझिकऽ घरमे हमरा बियाह करा देलकै। बहुते नीक घर छै, बहुते नीक बर छै, करा देलकै बियाह, बड़ सुख हेतौ। कथीके सुख हेतै? कुछोके सुख नहि छै। सब मिलके गुडी सुडी मिला लै छै, सब मिलके हमरा मारि खियाइ छै। रहबै आबै घरक नाम हम रहबे नहि करबै, चाहे कोइ कुछो करो, कोइ कतनो कुछो करो, हम नहि रहबै आबै घरक नाम। ओकरो सबटा निकले दै छियै, खेत जाय दै छियै, हमहूँ चलि जेबै। देखै छी के रहतै एहि घरक नाम। सबटा मिल मिलके गुडी सुडी मिला कऽ हमरा सब दिना मारि खेतै। एहि घरक नाम रहबै हम नहि रहबै हम एहि घरक नाम। चलि देबै मम्मीके, कहबै सबकिछु। सबटा मिलके हमरा सब दिन एना करै छै। देखी बौआ सब, कतेक झै झगड़ा करै छी कनिया साफ करै ले मन उ एक तऽ संग एलो आ धीरज संग संग एलो आ कोने चलि गेलो धीरज रे? आइ धीरज गेला बाथरूम। बाथरूम गेल छौ? हाँ, हाँ। तऽ ले आ उ बाथरूम से तऽ ओकरा कहबे करबै। आब तुलसी, तू भैंस के पानी तानी दे आ ते अनिल, ए तू घर दिस कब छी? अच्छा तू उने अबै छी, रुको ना। उने टहल जा। भैया, तू अंगना नहि जा। जाओ, तू हरा झगड़ा मुँह कर, साफ भैया के हेतो, तू कनिरा टहल जा, ओने हरा हवा लगा के जा चारू भर से ले जो। हाँ, तू भैंस भैंस हम चरबै ले छी। ले ले जाय जा, सबटा चलि जाओ ले। जाइ छियै, सब दिना रहबै घरमे, सबके बात और सुनै ले। सब दिना रहबै, ओकरो बात कहीं हम सुनैत रहबै। कथी लए रहबै से? आब जेबै तऽ हम एबै ने, देखै छियै ने, सब दिना हम रोक रोक हमरा जाइ छियै।